देखियौ श्रोता बंधु, एतऽ जे छै मिरचाइया वाली आ हिनका नाम कथी छै बतबियौ जल्दी से। एकर नाम चंद्रमुखी। चंद्रमुखी के घर में जे छै अंडा बनि रहल छै और देख रहल छै जे अंडा के मसाला जे छै चूल्हा पर जे छै रखा गेल छै। और हिनका अहाँ सबके पते अइ अपना सबमे मिथिलाञ्चल में जे अंडा मीट मछली बनै छै तऽ घर से अहाँके भिन्न होबऽ पड़ै छै, तऽ सएह बात छै, हिनका घर से भिन्न होबऽ पड़लै यऽ जे अंडा के हँ खातिर। अंडा उंडा खेबै तऽ भाइ स्वाभाविक बात छै अहाँके भाइ जे छै अलग से अहाँके बनाबऽ पड़त। तऽ कते कष्ट से अहाँ सब बना रहल छी अंडा। बहुते कष्ट से, घर में आराम से अथी चूल्हा होइए ने, ओहि पर खाय लए बनबै रहै। बताउ अहाँ एकटा बात बताबू जे केहन बढ़िआँ अहाँके बनल बनायल घरमे भेटैत आ एते कष्ट कऽ कऽ अहाँ सब जे छै बाहर बना रहल छी, से किया? से किया? कियाकि घर के जे छै ने बैसनो छै सब। हँ, ओहि खातिर। हमरा आरके अंडा खायके मन करै छै। हमरा आरके खाय वाला व्यक्ति छै, खाय लए मन करै छै, की करू? तऽ हम चाहब जे एकटा अहाँ अपन जे छै ने मधुर वाणीसँ एकटा जे छै एकटा गीत सुना दियौ एकटा। सुना दियौ। अहाँके जे छै सैयाके बड़ याद अबैत रहैया सैया रजाईमे अंडा खा कऽ, एकटा दियौ कनि। दियौ। दियौ दियौ दियौ। पनिया के जहाज में पलटनिया बनी अइहा हो सैया नेने अइहा हो, सैया नेने अइहा हो हमरा झुमका राजस्थान से, सैया नेने अइहा हो हमरा झुमका राजस्थान से। देखियौ ई नहि कहलखिन हँ कि सैया जे छै अहाँ आबू आ मिल बाँटि कऽ अंडा खाउ, लेकिन ई सैया के एकटा जे छै कथी नाम छै खर्चा बजा देलखिन हँ अंडे अथी के, आ ऊपरसँ कहै छथिन जे अहाँ जे छै हमरा लेल झुमको लऽ कऽ आबू। बताउ एहन अहाँ जे छै सैया पर ध्यान नहि दै छियै, से किया नहि दै छियै अहाँ? ई बेसी हँ, अंडा ई तऽ पर गलत ध्यान बात दै यऽ ने। हँ तऽ सैया एतै तब तऽ ध्यान देबे करबै ने, अखनी तऽ अंडा पर ध्यान नहि तऽ अहाँ ई कहितियै ने सैया आबू जे छै अहाँ जल्दीसँ हमरा साथ अंडा खाउ गऽ, ऊपरसँ अहाँ कहै छियै जे छै मतलब झुमका लऽ कऽ नहि एथिन तऽ की अहाँ जे छै नहि आबऽ देबै हुनका? हमरा तऽ लागैया झुमका नहि लऽ कऽ एतै ने तऽ बेचारा मतलब कि सब चीज ले ई दागि देतै अंडा, जहिया जहिया बनतै बेचारा के देबे नहि करतै खाय लए। हँ, ओ तऽ हेबे करतै, ओ लए कऽ आबे करतै हमरा लए, गिफ्ट लए कऽ तऽ आबैए पड़तै ने ओकरा। आ यदि नहि बाई चांस यदि नहि एथिन हुनका पासमे, यदि मानि कऽ चलू जे नहि एतै तऽ चारिटा अंडा हम खेबै, एक ही ओकरा देबै, एकेटा। बताउ बताउ श्रोता बंधु, एहनो एहनो जे छै कनिया छै घरमे जे अपना घरवलाके जे छै एकटा अंडा नहि खुआबै छथिन जब तक झुमका। अहाँ बतबियौ अपन, अहाँके जे छै ओ सैया जे एता तऽ अहाँ झुमकाके अथीके लिए कि साड़ीके कि कथी चीजके आग्रह कऽ रहल छियै कि पहिले खुएबै हुनका? हम कुछो के लिए आग्रह नहि करै छियै। तैयो ओ एतै तऽ दूगो अंडा रहतै तऽ एगो खेतै, एगो हम खेबै। हँ, देखियौ ई नीक बात बजलखिन हँ, आओर के नीक बात बजलखिन हँ हम नहि किछु कहब, अहाँसभ कमेंट करियौ जे के नीक बात बजलखिन हँ। आओर देख रहल छी एखन अंडा बनिए रहल छै।